नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रदेश सरकार के सशर्त अनुदान विषय में ध्यान आकर्षण करायल गेल मुख्य प्रसंग सँ मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सरोज कुमार यादव के स्थानीय तह के वितरण कयल जाय वाला सशर्त अनुदान विषय में प्रतिपक्षी चारिटा दल ध्यान आकर्षण करौलक अछि। नेकपा एमाले, नेकपा माओवादी केन्द्र, जनमत पार्टी आ लोसपा सांसदीय दल के नेता सब मुख्यमंत्री यादव के ध्यान आकर्षण पत्र बुझौने छनि। ई सब गोटे वर्तमान सरकार अल्पमत रहला सँ दीर्घकालीन असर होब जेहन निर्णय सब नहि कर नहि कराब ध्यान आकर्षण करौने छनि। सरकार आर्थिक वर्ष 2080-81 के स्थानीय तह के देव सशर्त अनुदान मन परल ढंग से वितरण कर खोज्ने तथा विभिन्न मंत्रालय से होबवाला जथाभावी रकमांतरण कर खोज्ने चारिटा दल के आरोप रहल अछि। सरकार में रहल समय माओवादी दल के नेता भरत प्रसाद शाह सशर्त अनुदान प्रतिपक्षी दल संग समेत छलफल आ सहकार्य क वितरण कर लेल मांग केने छलथि। अत्यधिक गर्मी बढ़लाक कारण तराईके किछु पालिका सब विद्यालयमे विदा देबऽ लागल अछि। नेपालगञ्ज उपमहानगरपालिका आ वीरगञ्ज महानगरपालिकाके विद्यालय समेत 3 दिन विदा देल गेल अछि। वीरगञ्ज महानगरपालिकाके शैक्षिक प्रशासन महाशाखा प्रमुख तथा सूचना अधिकारी अरविन्द लाल कर्ण अनुगमन के क्रम में धियापुता सबके गर्मी के कारण समस्या भ रहल देखने बाद वर्षे विदा कटौती कर जेहन बुध दिन, बृहस्पति दिन आ शुक्र दिन विदा देब निर्णय कयल गेल जानकारी देने छनि। अहिना नेपालगञ्ज उपमहानगरपालिका सेहो 3 दिन विद्यालय विदा देब निर्णय केने जानकारी करौलक अछि। ओ कहलनि, अखन 3 दिन के लेल विदा देल गेल अछि। एहिके बाद तापक्रम केना रहत वएह हिसाबसँ आगामी विदा देब निर्णय हैत जानकारी करौने छथि। चितवन के नारायणगढ़ मुगलिक सड़क अंतर्गत भरतपुर महानगरपालिका 29 17 किलो में बीतल राति 4टा सवारी साधन एक आपस में ठोकायल अछि। उक्त दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि तऽ अन्य 22 गोटे घायल सेहो भेल छनि। जिला प्रहरी कार्यालय चितवन के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक भेषराज रिजाल के अनुसार बीतल राति करीब 12:30 बजे काठमांडू से प्युठान दिस जा रहल बा 4 ख 9086 नंबर के बस नारायणगढ़ से मुगलिंग दिस जा रहल ना 3 ख 7915 नंबर के ट्रक अहिना काठमांडू से महोत्तरी दिस आबि रहल ना 7 ख 3248 नंबर के बस आ वीरगंज से काठमांडू दिस जा रहल ना 6 ख 7968 नंबर के बस एक आपस में ठोका कऽ दुर्घटना भेल अछि। अहिना दुर्घटना में पड़ि कऽ अंदाजी 17 वर्षक किशोर के मृत्यु भेल अछि तऽ हिनकर अखन पहिचान खोजब बाँकी रहल अछि। संगे घटना पश्चात राति सड़क अवरुद्ध सेहो भेल छल। अहिना आइ भिनसरे से सवारी साधन दोतर्फी रूप में संचालन में आयल प्रहरी नायब उपरीक्षक रिजाल जानकारी देने छनि। घायल मध्ये 18 गोटे के इच्छा कामना आधारभूत अस्पताल कोरिन्टार में तथा 4 गोटे के चितवन मेडिकल कॉलेज में इलाज भ रहल अछि। सत्तारूढ़ दल नेकपा एमाले अपन अध्यक्ष ऊपर कांग्रेस लगेने आरोप तथ्यहीन रहल कहैत लिखित रूप में क्षमा याचना कर मांग केने अछि। संसद के गतिरोध अंत्य कर विषय में प्रधानमंत्री निवास बालुवाटार में सोमदिन बैसल शीर्ष नेता के बैसार में एमाले नेता सब अध्यक्ष केपी ओली ऊपर कांग्रेस प्रायोजित पूर्वाग्राही तथ्यहीन गलत आरोप लगेने कहैत लिखित रूप में क्षमा याचना कर पड़त आ सार्वजनिक माफी मांग पड़त धारणा रखने छनि। बैसार के बाद एमाले उपाध्यक्ष विष्णु पौडेल एमाले आ अध्यक्ष केपी शर्मा ओली के टारगेट क कऽ कांग्रेस नेता सबके तथ्यहीन अभिव्यक्ति आयल कहैत एमाले के एहि प्रति आपत्ति रहल जानकारी देने छनि। भ्रामक, प्रतिशोधपूर्ण, आधारहीन लाञ्छनाहरूको चाहिँ उनीहरूले बौछार गरिरहेका छन्। म सबैभन्दा पहिला नेपाली कङ्ग्रेसलाई यस प्रकारको आधारहीन, अराजनीतिक र प्रतिशोधपूर्ण लाञ्छनाबाट पछि हट्नका लागि हार्दिक रूपमा आग्रह गर्न चाहन्छु। र के बुझ्नु जरुरी छ नेपाली कङ्ग्रेसले भनेदेखि यदि नेपाली कङ्ग्रेस आफ्ना यस प्रकारका अभिव्यक्तिहरूबाट पछि हट्दैन भनेदेखि नेकपा एमाले यस्ता अभिव्यक्तिका विरुद्धमा राजनीतिक रूपमा प्रतिवादमा उत्रिन्छ भन्ने कुरा बुझ्न जरुरी छ। पहिलो कुरा यो। दोस्रो कुरो, अब जहाँसम्म उठेको विषय छ त्यस विषयमा एउटा सार्थक संवादका माध्यमबाट सहमतिमा पुगौँ भन्ने हाम्रो कोसिस छ। कङ्ग्रेस त्यो कोसिसलाई बिथोल्ने काममा उद्यत भइरहेको छ। अहिलेसम्म हामी चाहिँ कुनै निष्कर्षमा पुग्न सकिरहेका छैनौँ। हाम्रो स्पष्ट भनाइ के छ भने नेपाली कङ्ग्रेस कांग्रेस सह महामन्त्री जीवन परियार सांसदीय छानबिन समिति गठन के लेल कांग्रेस रखने अडान कायम में रहल जानकारी देलनि। ओ प्रधानमंत्री सहमति के प्रयास केलो पर सत्तारूढ़ दल के अन्य नेता सब समस्या समाधान कर उन्मुख नहीं रहल आरोप सेहो लगौलथि। संगे दल सब बीच आंतरिक छलफल कर जेहन शीर्ष नेता सबके बैसार सम्पन्न होब जानकारी देने अछि। पनि एउटै शक्तिसँग केन्द्रित पनि र हामीले पनि त्यतै मात्रै हुने जस्तो लाग्यो, तर त्यसो होइन। पहिलो कुरा हामीले उठाउँदै आएको विषय के हो त भने सहकारी विभागले समस्याग्रस्त सहकारीको सूची सार्वजनिक गर्ने र आज हिजो आज पनि कैयौँ सहकारीहरूले अरबौँको रकम अपचलन गर्यो भनेर सञ्चार माध्यम सुन्न परिरहेको छ। त्यस कारणले गर्दा अहिले मलाई लाग्छ झन्डै 5-6 दर्जन सहकारी संस्थाहरूले रकम अपचलन गरेको कुरा हामीले सुन्दै आएका छौँ। त्यस कारणले पहिलो कुरा हाम्रो के हो त भने लाखौँ लाख बचतकर्ताहरूको रकम कसरी, ती बचतकर्ताको रकम कसरी ती बचतकर्ताको हातमा पुग्छ, पहिलो प्राथमिकता त्यहाँ राखेका छौँ। र दोस्रो कुरा यहाँहरूलाई थाहा छ, हामीले माननीय उप प्रधानमन्त्री एवं गृहमन्त्री रवि लामिछानेजीले गोर्खा मिडिया नेटवर्कमा रहँदा विभिन्न सहकारीबाट करोडौँको रकम गोर्खा मिडिया नेटवर्कमा र गोर्खा मिडिया नेटवर्कमा विभिन्न कम्पनी मार्फत रकमहरू त्यहाँ पुगेका छन्, विभिन्न व्यक्ति मार्फत कम्पनी मार्फत त्यो रकम पुगेको छ। त्यसको चाहिँ सही ढङ्गबाट छानबिन हुनुपर्छ भन्ने नेपाली कङ्ग्रेसको धारणा हो। त्यस कारणले गर्दा अहिले पनि के छ त भने एउटा परियार लाखों लाख सहकारी बचतकर्ता के रकम फिर्ता के पहिल प्राथमिकता राखल गेल आ सहकारी प्रकरण में संलग्न रवि लामिछाने आ गोर्खा मीडिया ऊपर छानबीन होबो पर दोसर मांग रहल जानकारी देलनि। कांग्रेस रखने विषय के गलत व्याख्या केला से गलत संदेश गेल हिनकर सेहो कहब छल। गृहमन्त्री रवि लामिछाने मनसून पूर्व तयारी आ प्रतिकार्य में जनशक्ति परिचालन कर निर्देशन देने छथि। सोमदिन सिंहदरबार में मनसून पूर्व तैयारी के विषय में आयोजित छलफल में लामिछाने संपूर्ण जनशक्ति परिचालन क मनसूनजन्य विपद से होबयवला क्षति के न्यूनीकरण कर तैयारी कर निर्देशन देलनि। अखन 20,000 के राहत देव सक जेहन उद्धार आ राहत के लेल राज्य सक्षम रहल जानकारी दैत प्रकोप के बाद तत्काले उद्धार आ राहत के लेल तैयारी कर पर जानकारी देलनि। संगे अत्यंत जोखिम युद्ध क्षेत्र में एक हफ्ता भीतर जनशक्ति परिचालन क नागरिक के सुसूचित कराब काज में लागल निर्देशन सेहो देने छनि। जोखिममा रहेका 7, 8, 10, 12 ठाउँ भनौँ, जोखिम मध्येका मान्नु सबैभन्दा बढी जोखिम भएका 10 ठाउँमा, ती 10 ठाउँमा तपाईँहरूले टिम पठाइदिनु पर्यो र त्यो वरपरका बासिन्दाहरूलाई अहिलेदेखि नै प्रिपेयर गराउनु पर्यो। त्यो टिम तपाईँहरूले विदिन अ विक पठाउनु पर्यो। राहत डिस्ट्रिब्युसनका लागि पहिलो कुरा त हामीलाई के के आवश्यक छ भन्ने कुरा यहाँहरूले भन्नुभयो। आवश्यक कुरा किन्नका लागि यो खरिद ऐन आकर्षित हुन्छ कि हुँदैन, 35 दिने सूचना, यी सबै चिज हामीलाई हुँदैन नि, होइन पाइन्छ त्यसमा, त्यो एउटा राम्रो कुरा भयो। तर जुन चिज डिस्ट्रोय हुँदैन, जुन चिज हामीले स्टोरेज गर्न सक्छौँ, त्यो चिजको आकलन अहिले तपाईँहरूले गर्नुभएको 18 देखि 20 हजार मान्छेहरूको लागि राहत उद्धार छ भने 18 देखि 20 हजार मान्छेका लागि हामीसँग भएको स्टक इनफ हो कि होइन। कार्यक्रम में सुरक्षा निकाय के प्रमुख सब मनसून पूर्व तैयारी आ प्रतिकार्य के लेल कयल गेल तैयारी के संबंध में जानकारी करौने छल। नेपाली कांग्रेस के नेता कृष्ण प्रसाद सिटौला सामान्य बात के लऽ कऽ संसद अवरोध होबय पहुँचल जानकारी देलनि। गणेश मानसिंह तथा शहीद स्मृति शान्ति प्रतिष्ठान सोमदिन काठमाडौँ में आयोजना केने कार्यक्रम में सिटौला गृहमन्त्री ऊपर छानबिन कर संसदीय समिति बनाबऽ पर सामान्य मांग के कारण संसद अवरोध भेल जानकारी देलनि। ओ विगत में सेहो विभिन्न प्रकरण में रहल मंत्री सब ऊपर छानबिन के लेल संसद में आवाज उठला से एहिके सामान्य रूप में लेबऽ पर धारणा रखने छनि। संगे ओ कैलाश सिरोहिया के नियंत्रण में लेल गेल तरीका कानून के कटपूर्ण रहल जिक्र केलथि। नीतिगत त्यस्तै सम्बोधन गर्दा जे रिपोर्ट आउला त्यो रिपोर्ट त उहाँले मान्नुपर्ने हो। मैले त यो पनि भन्ने गरेको थिएँ एउटा बैठकमा उहाँलाई नै, उहाँको उपस्थितिमा, यो त स्वयं तपाईँले राख्नुपर्ने त्यस्तो। अब जसरी तपाईँ भन्दै हुन्छ मेरो कुनै दोष छैन, मेरो कुनै गल्ती छैन भन्दै हुनुहुन्छ भनेपछि तपाईँले आफैले प्रस्ताव राख्यो भने थियो नि त, एकदम फास्ट ट्र्याकमा गएर यसको छानबिन गरेर 15 दिनमा क्लिन चिट लिएर तपाईँलाई नै फाइदा हुन्थ्यो नि त। किन त्यसमा गाह्रो मानेको त तपाईँले? तपाईँले आफै प्रस्ताव राख्यो हुन्थ्यो। तपाईँ जस्तो पहिले हामीले रामचरण महतजीमाथि प्रश्न उठ्दा हामीले आफै भन्यौँ, सांसदीय छानबिन समिति बन्यो, उहाँले काहीँ दोष गरेको देखिएन, उहाँले क्लिन चिट पाउनुभयो, उहाँको दोष देखिएन भनेर संसदीय छानबिन समितिले बन्यो, फेरि उहाँ अर्थमन्त्री बन्नुभयो, काम गर्नुभयो। त्यसरी जनार ओ सहकारी ठगी के विषय में डरावल लेल सिरोहिया के नियंत्रण में लेल गेल दावी सेहो केने छथि। सहकारी पीढ़ी सब काठमाडौँ में विरोध रैली निकालने अछि। अपने सबके बचत फिर्ता कराब राज्य गंभीर नहीं रहल कहैत सहकारी पीढ़ी सब सोमदिन काठमाडौँ के माइती घर से बानेश्वर धरि विरोध रैली निकालने छैन। सहकारी में अपने सब जमा केने निक्षेप फिर्ता के वातावरण बनाब पर कहैत सहकारी पीढ़ी सब माइती घर में धरना देने छैन। यी सब गोटे सहकारी बचत अचपलनकर्ता के कार्यवाही करैत बचतकर्ता के रकम फिर्ता कर सहमति सरकार केलो पर कार्यान्वयन नहि भेल उपराग केने छैन। सहकारी बचतकर्ता संरक्षण राष्ट्रिय अभियान महासंघ के अगुवाई में सहकारी पीढ़ी सब माइती घर में रिले अनशन समेत शुरू केने अछि। सोन के दाम आइ 300 रुपैया सब बढ़ल अछि। सोन के दाम आइ 300 रुपैया से बढ़ि कऽ तोला के 1,37,200 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। काल्हिखन सोन के दाम तोला के 1,36,900 रुपैया में रहल छल, तऽ अहिना आइ चाँदी के दाम सेहो बढ़ल अछि। चाँदी आइ तोला के 25 रुपैया से बढ़ि कऽ 1,880 रुपैया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि।